अयो मुखिया जी, अहाँ हमर जूता किया खा अगर गेलियै यौ? हिनका रोटिए खाए के छलन तो हाँ कहती ना हम दऽ लीजिए और रोटी देखियो छलन। एकरा स्नेह कहै है, प्रेम कहै है, जनता से लगाव कहै है। मुखिया जी के अहाँ सबके प्रति दिल में प्यार है, मोहब्बत है, ताहि दुआरे बुझियो अहाँ जूठो के उठा देबै तऽ मुखिया जी खा लेत। चलू चलू मुखिया जी पंचायत घुमला, चलू चलू मुखिया जी पंचायत घुमला, पंचायत घुमला यौ जनता सबके फरियाद सुनला, पंचायत घुमेला यौ आ जनता सबके फरियाद सुनेला। यौ समिति बाबू। हाँ। अरे एते गल्ला नहि फाड़ू, एना मे गला खराब भऽ जायत। कहलहुँ जे ई कोन टोल पर अपने सब एलहुँ हन अखनी? कोन कोन टोल टोल पर? पर? हाँ। अयो बिसरि गेलियै? हाँ, अपने पंचायत के नहि चुनापुर के किन्ही टोल है। जूता खोलिया। सॉरी में जूता खोलिया, जूता खोलिया। आइयो। एतऽ से बुझियौ हेके हेक शुरू भेल, एते एते थाल कादो पानी लागल हो। आइयो तऽ एते रास्ता डेंजर रहतै? आँय? तऽ डेंजर रहतै नहि? आँय? रहतै नहि डेंजर? पानी हेल कऽ जाय पड़ै है तऽ। आँय, बुझियौ एते डेंजर रास्ता केना भऽ गेलै यौ, केना भऽ गेलै? बिसरि गेलियै मुखिया जी? की? इहे रोड के ना पैसा खा के अहाँ अपना साइड के 3 मंजिला मकान पीट देलियै, हैं? अरे तोरी में अहें नहीं रोड के पैसा खा गेल छियै? इएह रोड के पाइ रहै तब नहीं रोड के ई स्थिति है, कनि एते ते हेक लागि जाइ है बारिश के समय में, कादो पानी भऽ जाइ है। यौ समिति बाबू। हाँ। तऽ ओहिमे से अहूँ के ने पैसा देने रही? कथी हमरा बिसरि देने रहू? गेलियै? आँय? एकटा खाली मोटरसाइकिल हमरा उ पैसा से भेल, कुछो भेल? अहाँके अपना साइड के 3 मंजिला मकान पीट देलियै रोड के रुपया खा के। अरे बात के जे है गद्दी मारने रहू, बुझलहुँ? नहीं तऽ जनता सुनि जेतै तऽ फेर आँखि बगुला भऽ जेतै जनता के, ताहि दुआरे बात के चपने रहू। हम तऽ चपना ही छी, चलू शांति से, बुझलियै? हाँ, हाँ। कहली कि ई घर में जाके बात करियै, चलबै अगना में? हाँ हाँ, यहाँ अंगना में चलू। यौ कहे के मतलब क्या गो वोट है अंगना में, क्या गो वोट है? आई घर में मात्र 3 गो वोट है, एगो पति पत्नी एगो बेटा। यौ गरीब तबका के जे लोग है, जहाँ जे 25-30 गो वोट रहे तहाँ पर चलू, 2-3 गो के कोनो वैल्यू नहीं। अच्छा, गरीब दुखिया के टोल पर जाला चाहे छी? हाँ, हाँ। ओहो, तो से पहले न बजे के हम चाही। चाहे छी गरीब आदमी के संगे कंधा में कंधा मिला के चली, हाँ। ओकर दुख पूरा हम अपना ऊपर लऽ लू। हाँ, बुझलियै? सही बात कहै छै मुखिया जी। ओ बेचारी यदि इमोशनल होतै तऽ हमहूँ इमोशनल भऽ जेबै। ओकरा दुख में जे हम काज दे किए करिए, ओहन काज करू। सही बात कहै छी। ओकरा कियाकि बीच में- इलेक्शन माथा पर ये, हैं? हाँ, हाँ। जनता सबके बीच में जेबै, पानी बुनी के दिन में दुख सुख में साथ देबै तब ना अहाँके वोट दे। बस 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 बस, इएह दुआरे निकलिए है ना जनता के बीच में, इएह हाँ। दुआरे निकलिए है। तऽ चलू झामलाल के घरे। झामलाल? हाँ। रे चुनालाल के बाप ये तऽ कहै छी? ओ। पूरा दियाद मिला के ओकरा घर में 32 गो वोट है। 32 गो वोट? हाँ। ओतै चल, पहिले ओतै फोकस कर। ओते चलू। लेकिन एक बात पर ध्यान रखने रहिए। की? मोबाइल वाला सब कोई फोटो नहीं अपना दुनू आदमी के खींचो। से किया? नहीं तो फेसबुक पर वायरल कऽ दे है का। फेसबुक पर? हाँ। ओहो हो, बुझि गेली। यानी यहाँ जनता सबके साथे जे कंधा में कंधा मिला के चलबै, यानी पानी अगना के उपछबै, शौचालय साफ करबै, ओकरा साथे बैठ के नमक रोटी खेबै, ओकर फोटो वायरल नहीं होय के चाही। नहीं, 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 सही बात कहलियै। एहि छत्ता के हुर से सीधे की करबै, खोचार खोचार के सब नाला के पानी बहा देबै। ओ। बुझलियै की नहि बुझलियै? आँय, ओकरा अंगना में पानी होतै तऽ पानी उपछि देबै, ओकर अंगना नीप लेबै, है ना? तब ना गरीब जनता सबके अहाँ दिल जीतबै, तऽ चुनाव में अहाँ जीत जेबै, भारी मत से विजय बढ़ जेबै। जेनाहिते गरीब आदमी सब सूखल रोटी खेतै, ओकरे संगे संगे सुखलो रोटी खाए लगबै, ताकि बुझतै कि मुखिया जी दुख सुख में साथ दिए ला अबै है। एकदम एकदम। तब ना वोट दलित लाख से दौड़ते हम जीत जेबै। हाँ, हाँ, हाँ। आँय? जखने चुनाव के समय आबे तऽ लोग गिरगिट के तरह रंग बदलि ले, तेनाहिते बस, अहाँके बस, बदले बस, पड़तै। बस, बस। चल, ओनाहिते। टोल पर चलू, टोल पर चलू। आगे मैं ये ले जाले लोग आबि गेलियो। आबि गेली जाले लऽ कऽ। आ तऽ रखियौ। हाँ, रख बेटा रख। कते देर लगा देली देखी तऽ। हाँ, कोना मत के लाखल रहे कतौ हम कहै जाले। छी आब अयतै तब अयतै। पूरा गाछी बौएलियै तकर बाद एगो गाछ देखलियै चुकल उएह में से काटि के लेलियै। अच्छा। कोई बात नहीं, रुक। कहलियै कि माय गे खाय लए दे ने हमरा। अच्छा दै छियौ। केना केना के रोटी बनेलियै हन। कनि भीजल आँच करना छलै हाथ, आँचो उछने लगै छलै हन। आँच दुआ दे। भऽ गेलै। चल। बैठ। ला खाय ला। ला। लेकिन बेटा रे, ओ। कहलियौ की? की? तरकारी तऽ कोनो नहि छलो हँ तऽ रोटी बनेलियो आ प्याज काटि देलियो। कहली लोतिए प्याज। हँ, नून तेल धऽ दै छियौ। दे। ला। दे। नून तेल धऽ दै छियौ। एहिमे आँय। गरीबी के जिंदगी बहुत खराब होए ने गे। आँय, बड़ा कठिन होए। कथी करबी, गरीब के दिन एहन होइ छै, एक साँझ खाइ छै तऽ एक साँझ लचकै छै। अखने पाइ बला खेलियै, छै। आब साँझमे की हम बनेबै? पाइ वाला सबके देखबो एते एते उछैन उछैन के खाना पीना आ सब कचरा सबमे फेकैत रहै। अपना सबके खाइयो पला आफत है ने गेलै। बैठ। खा ले। आओर दिअ। लो, हमरा पहिले खाइ दे। आब कहलियो खा के कनी काल सुति रहे, नहि जे कह देख जे बारिश बुन्नी के समय छै। हाँ। आओ। कॉफी देबी? कॉफी देबी? किया ओ मुखिया जी, प्रणाम। मुखिया जी। प्रणाम, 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 प्रणाम। प्रणाम। हमरे घर अपने केना केना एलियै? जा मुखिया जी। मुखिया जी। जा जा बेटा, घाट से जा। मुखिया जी, नून तेल पियाओ जे। अरे, नून तेल पियो जे, बेटा रोटी खाइ छलै हन। की भेल? मुखिया जी भऽ के जुट्ठा कुट्ठा रोटी खाइ छी, बसिया तसिया रोटी। भाग, केहन छी? इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचै छी। चुप अहाँ। एकरे राजनीति कहै है। धरिए, राजनीति के कुर्सी खातिर लोग की नहीं करे है का? हम्म? आ हम रोटी खाइ कोन बजा बात भऽ गेलै? ठीक कोन है, बजा बात ठीक भऽ है, गेलै? खाओ। ए, मैगी लोती। बौआ, नहीं कानू। अरे। नहीं कानू। अयो मुखिया जी, अहाँ हमर जूता किया खा अगर गेलियै यौ? हिनका रोटिए खाए के छलन तऽ हाँ कहती ना, हम दऽ लीजिए और रोटी। देखियो, छलन। एकरा स्नेह कहै, प्रेम कहै है, जनता से लगाव कहै है। मुखिया जी के अहाँ सबके प्रति दिल में प्यार है, मोहब्बत है, ताहि दुआरे बुझियो अहाँ जूठो उठा देबै तऽ मुखिया जी खा मुखिया लेतै। जी के चौकी पर बैठू ना। बैठो ना, बैठो। चौकी पर बैठू ना। बैस। कहलियै मुखिया जी, देखै छथिन हमर घर दुआर, पानि बुनी जे होइ है तऽ सुतऽ के जगह नहि रहै है, सब तर थाल किच किच भऽ जाय। वएह ने दुख दर्द बांटे ला एलहुँ हन। हम नहीं चाहै छी कि हमर जनता सूखल रोटी खाए। सूखल रोटी खेतै से को रोटी हम खेबै, ओकरा साथे हम जे बैठ के बोरा पर खाना खेबै। सही बा, भुइयां में बैठ के खेबै। तऽ कहलियै कि अगर एतबे जे दया करि देथिन हमरा पर में और कनि एगो इंदिरा आवास जे दऽ देथिन तऽ कते नीक होइतै, हमहूँ सब नीकसँ घर दुआर बना लेती। एगो इंदिरा आवास दऽ दत आ हे एगो ओहि कातमे कल गड़ा दत, बड्ड मेहरबानी होतै मुखिया जी। घबराउ नहि, घबराउ अहाँ। एहि बेर के पंचवर्षी में हिनका जीते दियौ, भारी मतों से विजय बना दियौ। अरे, इंदिरा आवास के यहाँ के शौचालय, कल, जते सरकारी योजना सब भेटत। मुखिया जी। इएह तऽ हम चाहै छी, इएह हम चाहै छी। सबके मिललै कनि हे, इंदिरा मुखिया आवास। जी, देख लियौ ने हमरे अपने। मुखिया जी घर उठू। मिललै एकोटा। तत्काल जे है एकटा देखियौ ने। पन्नी ला के जे है एहि पर डलवा दियौ, घर चुए है बेचारी के, बुझलियै? वही है। हाँ हाँ बहुते अपने बहुते। देखथुन ना। तत्काल एकटा पन्नी देखियौ। पूरा यहाँ तक घर में झटका मारे कादो है। कादो छै, पूरा घर झटका कादो मारे कादो छै। झाड़ है। झाट मारैत रहै। तत्काल एकटा पन्नी एहि पर डलवा दियौ, बुझलियै? समिति बाबू। टाट हाँ, हे मुखिया जी। लगौने हम टाट गिर गेलै पानि सँ। हाँ, एते ने झटका मारलकै कि टाट गिर घर गेल। में चुएत होते, बेचारी कते तकलीफ में रहैत होते घर में। ओ तऽ कोना बड़ा कोना कऽ रहै कठिन छै। गेलै। हम चाहे छी कि राति भरि हम घर में हम एक बार सुति कऽ देखियै जा। हे कि पानी ई कोन बात, हमरा साथे ई के सुतथिन? फिर हो। गे माय गे, हमरा सबके साथे ई सुतथिन? कनिको लाज विचार नहि होइ छौ? अहाँ के अहाँ संगे देखियौ, नहि। दिल पर नहीं लियौ, ई भेलै जनता से लगाव। अहाँ जेना दुख कटै छै तऽ मुखिया जी अहाँ के साथे दुख काटे के कोशिश करते क्यों? अरे, ई दुख किया काटथिन? अगर ई चाहथिन हाँ। तऽ एक दिन में हमर घर तैयार कऽ देथिन। हाँ। अभी योजना सब नहीं ने है, तें तो तत्काल पन्नी के योजना अयले हन। जते भी गरीब गुरबा के घर चुएत होते ना, हाँ। हुनका छत मुखिया जी। जा जा मुखिया जी, ई की जा करै जा। छथिन? अहाँ कथिला कच अहाँ काट कैला नहीं पैछी, हम नहीं लेते ना मुखिया जी। देखियौ, ई जनता से प्यार करे छै मुखिया जी। मुखिया जी, छोड़ दियौ। जनता के सेवा सेवा हाँ। परमो धर्मो धर्म है, सही बात कहै छी। मुखिया जी, परमो धर्मो है। छोड़ देथिन, छोड़ नहीं देथिन। नहीं नहीं, हम क्या छोड़बै? अहाँ नीक लेबै अपना मुखिया से। जी, ये कष्ट नहीं काटू अहाँ। अरे, कते नीक छथिन मुखिया जी। हाँ, आप कहलकै से इंदिरा आवास अपना देथिन, हाँ, आ कलो करवा देथिन से कहलखिन। हाँ मुखिया जी, आगे करे छी कनाइ अगना घर नीपे लालिन मौगी के तरह, दूर जा। बाबू रे, हम तऽ बड्ड खुश छियै हे कि आब अपनो इंदिरा आवास देथिन, अपनो घर दुआर नीकसँ बनि जेतै, कलो गरा जेतै। बड्ड खुश छी हम। हाँ गे माय, सही बात कहै छै। कल गला जेतै तऽ पानि ला नहि कतौ बौआइ पड़तै। हाँ। चलू मुखिया जी। मुखिया जी, भऽ गेलै, छोड़ि देथिन ना। बस मेहरबानी कऽ कऽ हमरा इंदिरा आवास जगह दऽ देथिन तऽ बड्ड एकदम एकदम अहाँके हिनके बुझल में वोट दै छियनि हम, हिनके में। तें दुआरे नहि एलहुँ अहाँके अंगना में। मुखिया जी, लेकिन जे बात छै, अते कते मुखिया बनले एहि पंचायत में, लेकिन अहाँ सनक कोई नहीं। अहाँ के स्वभावे विचार अलग छै, अलग छै स्वभाव कोई विचार। एहन आदमी नहीं होत जे सुख दुख में मुखिया साथ जी दिला। आ दोसरो अंगना जाइके है ना, दोसरो हाँ, घर हाँ, जाइके आउ। चलो। कनी हमरा बात पर ध्यान दिअ। बस बस बस, ध्यान है, सुनू पूरा ना, ध्यान। एना कर, मुखिया जी के घर पर आबि के एकटा पन्नी लऽ लाब, तिरपाल लऽ आयब। ठीक अच्छा छै? ठीक छै। हाँ, हाँ। अयबै हम। घर चुए के नहि अरे चाही। बहुत समय अलाउड के सामान रखल है घर। आउ आउ मुखिया जी आउ। गेदैया गेदैया, छौड़ा हटि के घिना देलकै है टुनकी वाला सरदुआ। पोछे में हमरा घिना लागै है। कते दिन कहली कि एगो शौचालय बना देला मुखिया जी, से नहीं हमरा बना दै है। पोछे में हमरा आउ बड मुखिया घिन जी आउ। लागै छै। देखियौ, ई भेलै बम्मापुर वाली के घर। ओ नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। की हाल? हाँ। क्या गो वोट है इनका पास? क्या का वोट है? 5 गो वोट है एकरा घर में। 5 गो वोट है। हाँ। चल ठीक है ठीक है। मुखिया जी की करै छलियै यहाँ? की करै छलियै? की करै छलियै? देखै छियै, हमरा एकटा शौचालय नहि अहाँ बना दै छी। हाँ। कते दुख काटै छी हम। हमर बेटा अंगने घर में हटि के घिना दै है, आ हम सब तऽ 4 बजे भोर में उठ के जाइ छी कोना कोना के। से बात धिया पुता कतऽ से जेतै? बात अहाँ सही कहै छी मुखिया जी। आँय। एकटा शौचालय दितियै तऽ से नहि। आँय? से तऽ सहिए कहि पानी बुनी के दिन में कते दिक्कत के सामना करे पड़े से अहाँके पता है? देखिए। देखो तऽ बच्चा गेटे पर हेक देलकै हँ। घबराउ ओ नहि। से की अथी बाहर भीतर जाइ छी तऽ जोक सटि जाइ है गोर हाथ हाँ में। हाँ, साँपो बिच्छू के डर रहे है। होइत होत होइत होत तकलीफ। अच्छा बुझै कोई छी। बात नहीं, एहि बेर अहाँ मुखिया जी के जिता दियौ 5 वर्षी में। बस। अगला बेर अहाँ के जे है घर के शौचालय, साथ, हाँ। आ घर सहित हाँ, हाँ। अहाँ के सब चीज भेटत। भेटत। हाँ। भेट जेतै ना? हाँ हाँ हाँ। राशन में जे सब धिया पुता के नाम गाम रहत। हाँ। हाँ, हाँ, हाँ। 5टा बच्चा हमरा है, 5टा बच्चा। बस, कोई दिक्कत नहीं। मुखिया जी अइला एहि के लेल हाजिर है। बैठो। जा जा, ई की करै छै मुखिया जी? जा यौ। छोड़ दियौ ना मुखिया जी। मोबाइल से फोटो खींचे छोट छड़ा सब ओहि पर ध्यान रखने रहब। मुखिया जी। हाँ। मुखिया जी भऽ के गुह साफ करै छै, गुह उठेबै। चुप रहू। प्रतिष्ठा के चलि जायत। एकरे राजनीति आ कूटनीति कहै छै। हाँ। इएह खातिर लोग ठीक ही नहीं करै है, कुर्सी अपन कर्म नहीं करै है कुर्सी खातिर। सही बात कहै छियै। हम तऽ गाँव घर के मुखिया भेलियै। आइ हाँ। कोई देखै या कोई नहीं देखै है। अहाँ मोबाइल वाला पर निगरानी रखने रहू, नहीं तऽ कोई फोटो घीच लेतै तऽ फेसबुक पर वायरल कऽ देतै तऽ हमरा हानि भऽ जायत। ठीक है ठीक है। बुझली, हमरा साफ करू। प्रतिष्ठा पड़त। साफ करू, मुँह साफ करू। मुखिया जी मुँह साफ करू। अहाँ नहीं साफ करू ना, हम साफ देखियौ करू। जे नहीं, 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 नहीं। ये जनता से प्रेम करे मुखिया जी। से तऽ सही हाँ, बात कहलियै। सुख दुख में साथ रहे वाला मुखिया बस, जी, सही बात। कदम से कदम मिला के चले के लेल तैयार है मुखिया जी की। हाँ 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 हाँ, हाँ। हे, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अरे धन्यवाद के बात नहीं है, हम सब जे अब पानी बुनी के समय है कान हाँ। ये घर घर देखे ले केकरा घर में बस, की चीज बस, के बस, दिक्कत बस। है नहीं है। हम चाहे छी कि हमर जे है जनता कहियो दुखित नहीं रहे। हाँ। आँय, अहाँ किया हरू मारबै? अखनी हमरा हरू हरू मारे के टाइम है। हाँ, हाँ, हाँ। हमरा हाँ देखिए कते नीक छथिन मुखिया जी, कते नीक छथिन। ताहि दुआरे कहै छियै एहि बेर के इलेक्शन में जीतेबै ने मुखिया जी के। हाँ हाँ, किएक नहि जीतेबै? हाँ। हिनके जीतेबै, हिनके वोट देबै बस हम। बस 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 हाँ। बस। देखै छियै गरीब के मसीहा भेलै मुखिया जी। बाथरूम उथरूम हमरा सबके बना देब। हाँ। बुझाइ जनता सब इमोशनल भऽ रहल हन। किया नहि इमोशनल होतै? अहाँ काज एहन कऽ रहल छियै जे एनाहिते दिल के मोहि लिए के है। आ एके बेर जे सत्ता मिलतै तब तऽ 5 बरस राज करिते रहबै। कहलहुँ मुखिया जी, हाँ। चाय ताय पी ले तोरा। चाय ताय छोड़ू, अरे 20 अंगना हमरा कहीं जाके है। हाँ। 20 अंगना? हाँ, पूरा पंचायत के भ्रमण घूमे कर के रहल है ना। अच्छा अच्छा। हाँ। ठीक छै ठीक छै। तो एहि दुआरे दोसर दिन यहाँ तऽ चाय न खाना खा के जायब सब आदमी। अच्छा ठीक छै। खाना खा के जायब। मुखिया जी आओ। चल, चलै छी। आओ। खुशी रहू, ठीक छै। खुशी आओ रहू। आओ मुखिया जी, आओ। लिअ छाता पकड़ू, आओ। अन्ना जनता से बात करऽ पड़े है, अन्ना कऽ हाँ। आँय, तब ने होइ छै। ये ई केकर घर है? ई केकर घर है? आँय, ई ओकर है कान। केकर? अरे लछतरपुर वाली नहीं है मुखिया जी, ओकरे घर है। अरे बाप। हाँ। तो ओकरा दियाद मिला कऽ 7 गो वोट है। हाँ हाँ, आओ ना आओ ना। ई केना छोड़ि देलियै यहाँ? ई केना छोड़ि देलियै? ए नक्षत्रपुर वाली। हाँ मुखिया जी प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। कहली मुखिया जी, देखियौ तऽ एको गो इंदिरा निवास नहि देलियै। ये पन्नी धनी छै, पूरा पन्नी फटल है, देखियौ बीच तर से भींग गेल है पूरा, सुतै के व्यवस्था नहीं। मिल जाएगा मिल मुखिया जी। जाएगा। हाँ हाँ। से बात तऽ ठीके कहै है। देखियौ पूरा ओ पूरा गहिरो भीज गेल। समिति बाबू। हाँ। देखो तऽ हमरो पछुएत भीज गेल। अरे पूरा भीज गेलै ते कोई बात नहीं, कोई बात पहिले नहीं। अहाँ किया नहीं कहलहुँ जे ओछाइन भीजल है? आँय? यौ मुखिया जी, अहाँ के यहाँ तऽ केतना दिन गेली, सबके टोला पड़ोसा में अहाँ देलियै घर द्वार सरकारी, आ हमरा एको गो घर नहि देलियै। पन्नी जे रखलियै ईकरी उकरी धऽ के पूरा चुअै छै। आ उ जे मनरेगा वाला हम माटी सबके गिरेलियै, एको हाँ। टेर जे हमरा अंगना में गिरा देतै। देखियौ तऽ कते पानि लागल है। से बात तऽ ठीके आ कहै छै। पूरा पूरा पानी घर में पानी जाइ छै यौ मुखिया जी, की अहाँ कहै चिंता नहीं छियै? करू, हमरा सन के मुखिया यहाँ के पूरा जे है पंचायत में खोजबै तऽ नहीं भेटत। पंचायत में कि पूरा जिला में नहीं भेटत? हाँ। पूरा राज्य में नहीं भेटत। किया कि हर सुख हर दुख में हम ही जनता के साथ दै छियै। आँय जेना बौआ पिछला नाम सब देखली कते में जनता के संगे हम अथी केलिए हैं। एकदम। आँय? एकदम कदम से कदम मिला के चले वाला मुखिया जी है। गरीबों के मसीहा भेले, गरीब के सुख दुख में साथ दै है। अहूँ के साथ देबै, अहूँ के साथ देबै। एक बार खाली हमरा वोट दऽ के देखियौ। यौ एहि बेर मुखिया जी, हर साल तऽ अहें के वोट दै छियै। बस इहो बेर दियौ, एगो चुनाव आवे वाला, इहो बेर मुखिया जी के जीतैयो। रुकू, जूता खोले दिया। जूता किया खोले छै मुखिया जी? निगरानी करैत रह, कोई फोटो नहीं खींच लिया मोबाइल से। है। हाँ। मुखिया जी भके यहाँ पानी उपछबै अगना के। ओ शर्मा जे कोई खींचैत होतै तोरा गट्टा पुट मचोइ का मोबाइल छीन लिए के आनि। यौ मुखिया जी, अहाँ पर पैदबी देखियौ, कुर्सी देखियौ, मुखिया जी भके पानि उपछबै तऽ की होतै? चुप रहू। एकरे राजनीति या कूटनीति कहै है। कुर्सी के लेल लोग की की नहीं करे है, कोन कोन कर्म नहीं करे है। बाप बेटा से ले जाए है, बेटा बाप से ले जाए है। आय, ई कोन भारी बात है? ठीक कोन छै। भारी ठीक छै। बात है? उपछि दियौ, उपछि दियौ। यौ मुखिया जी यौ। हाँ, हाँ। हम अपना पछले छोड़ दिअ ना। यौ देखो, अहाँ के दुख हमर दुख बुझियौ। अहाँ रहबै तकलीफ में कि हम जे सुख में रहबै, हमहूँ तकलीफ में रहबै। एतना जहाँ जानतियै मुखिया जी तो या हमरा मनरेगा वाला माटी जे गिरा देने रहती तऽ हमरा अंगना में गड्ढिया नहीं रहती। गिर जात उबेर हो। नाम लिख नाम लिख नोट कऽ लेलियै, उबेर होतै ने तऽ गिरा देब 10 टेलर माटी। ओ, गिरा देबै। उपछो उपछो, एहन मुखिया के कतौ भेटा? से तऽ मुखिया जी बड़ नीक। अपने हाथ से पानी उपैछ रहलै। भऽ गेल मुखिया जी। ताहि दुआरे वोट हमरे देबै। हम हमरे मुखिया जी, देबै। अहाँ के अलावा आब हम ककरो नहीं देबै वोट। आ अरे जब तेहन तेहन मुखिया के देखलियै कि वोट लेबे के बाद हाँ। दोबारा घुमि के नहीं अबै है। जनता से आँय? मिलू नहीं है। आ हम देखो ई बात तऽ सुख दुख में सहिए साथ दै है। छी कि साथ दै छी? जेनाहिते बारिश भेलै आ मुखिया जी जनलै तेनाहिते हाँ, चलि दौड़ल एलै। हम सब एलियै हाँ। जनता के सेवा करे के लेल। एनाहिते ठंडी में हम सब आयल रहियै सबके कमल बांटे ला। क्यों मुखिया जी? एबै नहि तऽ आँय? यौ मुखिया जी, तऽ हमरा कमर नहि देने रहियै अहाँ ठंडी में। अहाँ नहीं होबै, नैहरा चलि गेल हेबै। ओ हाँ, हम अपना बहिन पुत के मूड़न में गेल छियै। भेलै ने बात? भेलै ने? हाँ, आँय? समझ छी बाबू? हाँ मुखिया जी। आब चल दोसरा अंगना चल। दोसर, हाँ हाँ, चलू। हम चाहै छी सब जूता लिअ। जनता के खुश कऽ के राखी। जूता लिया, जूता लिया। हाँ। चलू। अच्छा पंचायत समिति बाबू, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मुखिया जी। अहाँ के मांग पूरा भऽ जेतै, खाली वोट हमरा देबै, बुझलियै? एगो हमरा घर बना दिया आ देखते बिस्तर उस्तर सब। अरे एहि बेर जीते दियौ ना। ठीक छै। 5 वर्षी में तऽ बेचारा के जेहो सब योजना एलै ओ हाथ से चलि गेलै, ताहि दुआरे विकास नहि कऽ पेलै। हाँ, मुखिया जी, कोस रहतै तब ने अहाँके विकास हाँ, करब। हाँ। आँय? चलू मुखिया जी। ताहि दुआरे एमकी वोट बेर एहि बेर ध्यान देबै। देबे टा करबो। बस, बस, एकदम। बस, एकदम। हाँ। एकदम। बस। घबराउ नहि, एहि बेर के खाली वोट इलेक्शन में जिता दियौ। समिति बाबू। मुखिया जी। हाँ। लेकिन हद केलहुँ अहाँ, अहाँ यौ गुह उठा के फेकलहुँ, जूठा रोटी खेलहुँ, ऊपर से अंगना में के पानी उपछलहुँ। दूर जाओ, दूर जाओ अहूँ, लेकिन जे छी ने राजनीति एनाहिते चलै छै, एनाहिते चलै है का, बुझलियै? कुर्सी खातिर की नहि करे पड़ै है। ई कोनो बड़का बात भेलै? कोनो बड़का बात नहि भेलै का। देखलियै दर्शक बंधु अपने सब, एकरे राजनीति या कूटनीति कहै है, बुझलियै? कुर्सी हासिल करे के समय रहै है तऽ प्रतिनिधि से कुछो करे ला तैयार भऽ गेल, हूँ? जनता के संगे बैठ के खाए लगल, जनता के सुख दुख में साथ दिए लगल, आ जब जीतल भऽ जाइ है तऽ जहाँ जाइ छै वहाँ से घुमि के दोबारा खोजे नहि अबै है जनता कोन तकलीफ में आ कोन दुख में अबै है। चाहे कि जे एखन जेबै ना तऽ जनता के दिल जीत लेबै दुख सुख में हाथ बटा कऽ, लेकिन एना नहि होइ है। जनता आब जागरूक भऽ गेलै हन, ताहि दुआरे अपनो साथ जागरूक रहू, हूँ? जनता अहाँके चुनै है आ प्रतिनिधि बनाबै है तऽ जनताके खातिर अहाँ सब जे विकास करियौ, आ विकास नहि करबै तऽ कखनो जनता अहाँके गिरा देत कुर्सी पर से, कखनो गिरा देत।